लड़का के माई के हरदी लगाओ रे, लड़का के माई के हरदी लगाओ रे, हरदी लगा के इनका डीजे पर नचाओ रे, छोड़ू ना। हरदी लगा के इनका डीजे पर हमरा नचाओ कथी रे। हरदी लगाबै लड़का छी? के माई के हरदी लगाओ रे, बड़ लड़का खिलाड़ के सब है। माई के हरदी लगाओ रे, हरदी कहलिए भऽ गेलौ, भऽ गेलौ विध व्यवहार। आब अरे ओ कतऽ अब हम गेल ई छलै? चेंज करियै। तू कतऽ अरे गेल अहाँ छली? के औरा कतऽ गेल बिहार छली? दिया विध व्यवहार दिया। भेलैया कहाँ? आँय? खाली आ मोबाइल मामी मोबाइल तोहर गेल छौ तोरा खोजे ला, मामी से भेंट नहीं भेलो तोरा? मामी हमरा गेल छलै खोजे? गई मैं कखन गेलै एकरा पीठे पर ये ने बौआ भेजलियै? कखन गेल अहाँके मामी अहाँके खोजै ला? अरे हम की जाने गेलियै मामी कतऽ गेलै नहि गेलै। हम तऽ दोस्त के दोस्त फोन केने छलै, ओकरा से बतियाइते बतियाइते ओकरा लग चलि गेलियै। अच्छा ठीक है, दोस्त से बात करे छलै। हरदी लगाओ ये ये बहिन लगाओ हरदी, हरदी लगाओ। गीत गाबै तऽ अहाँके भौजाई अयबे नहि केलक हमरा से। हरदी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, दूल्हे का सोना बदन चमकाओ रे, हरदी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे। तू रुकू ना कनी, हरदी लगाबे दिया ना। अरे हाँ जे पाँच लगाओ ना, कोन बात है? कथी ला रे बजाबै छियै? तेल चढ़ाओ रे। की भेल? कथी ला बजलियै हमरा? कोनो बात? कोनो बात? अहाँके अपना बेटा के बारे में पता है कि बेटा की कर रहल है? हमरा बेटा के बारे में? हाँ। हमरा बेटा के बारे में तोरा कुछ नहीं जानकारी है। हो बार बार जे फोन आबैया से ने पता करै छियै कि फोन किया आबैया। केकर फोन आबै छलै है? अरे हमरा जे कहलखिन ई कि जाके खोजियौ ग। हाँ। आ हम जे गेलियै टिन्ही टोला वाला जे गली है, हाँ। ओहि पछुआरा में देवाल के साइड में हिनकर बेटा ठाढ़ हो के देवाल तर दोग दने एकटा मौगी से बतियाइ छलन हन। धिया पुता है, कोनो दोस्त महिम के फोन आयल होते, दोस्त महिम से बात करैत होते। दूर जाथिन, हिनका तऽ नीक बात कहै छनि तऽ धिया पुता है, धिया पुता है तऽ कथी लए बियाह करै छथिन? ये नहि करथिन। कनिया छोड़ू ना बच्चा के बात आ। वाह, हम देखलियै ने, ओ कहै छलियै I love you, तोरा बिना हम नहि जी पेबो, हम मरि जायब, से हिनकर बेटा। हम ई बात कखन तो विश्वासे नहीं करब, हमर बेटा ऐसन हेबे नहीं है। आ ओहो जानै छथिन, कोनो छौरी न, शादीशुदा मौगी छै, मौगी। मौगी छै? हाँ, शादीशुदा वाली से हिनकर बेटा प्यार करै छन। गे दैया, गे दैया। ताहि दुआरे कहै शादीशुदा? छै। बाप रे, हमरा की समझ नहीं आबै है, हमर बेटा ना कर। हेलो। बौआ बैठू ना। हम कहलहुँ ना, ए अखन हम नहि आबि सकै छी, अहाँ राखू ने फोन। कते बीज ये दीदी, देखियो। अरे देखियो, राखू फोन। केकर फोन? केकर फोन है? अरे ककरो नहीं मैं। केकर फोन? मैं। ओ लाइने पर, लाइने पर। हेलो, बात करियो। हेलो, गई धोछी, गई निर्झमिया, गई के छे, के छे हमर बेटा के पीछे पड़ल छे? अहाँ आँय? बेटा के लाज वाली- शरम नहीं होय हो? अहाँ बस बेटा शरम? के वाली कन्या छियै। कन्या? हाँ, कन्या। गे धोछिया, तू हमर कन्या बनबे? आब सुनैया। चप्पल से मारबो, चप्पल से। आ हमर बेटा के जिंदगी तू बर्बाद करबे गे? आँय? तो अपन बेटा से पूछ, तोहर बेटा हमरा से प्यार कलको, हम ओकरा से प्यार कर छियै। ओ। आ शादी त हम ओकरे से हमर करबै। बेटा तोरा से प्यार करे हो? तू हमरा बेटा के अपना जाल में फंसैले छी। तू खाली हमरा नजर के सामने आबि ये जो। चुना तोरा लाल पीट रे। देबौ। फोन राखू, फोन राखू। ये केहन छी? फोन के फोड़ देबौ, फोन के फोड़ देबौ। अब अखन से तोरा एक मिनट भी फोन नहीं। आइए चुना लाल कैसन छी? ये बीत शादी व्यवहार बियाह के घोड़ा कोन छोरी मौगी से अहाँ बतियाइ छियै? हाँ, बियाह शादी होय वाला हबे आइ अपन लगैया मौगी जने फसल छी। आइ आगे की करू गे? गे हमर गे दीदी गई, हलवाई सब सामान मांगे हो, सामान मांगे हो तो दी ना सामान, भोज और बनेते ने। यौ देवर जीता, अहाँ नहीं देखतियै ओम्हर? बुआ रे। वएह तो देख रहल छे। आ कहलियो बिलौकी मांगेला जेबही तऽ डीजे वाला के भेज दै छियौ। जेबै ने बिलौकी मांगेला? कहलियो कि मास्टर साहब के दूरा पर सब सामान सब रखल छै, जाके दऽ दही। एगो तूहे तऽ छै जे सबटा जिम्मेवारी हमर उठेले छै। अच्छा ठीक है, जाइ छी हम। आ कहलियो डीजे के जरूरत होतौ तऽ हमरा कहिया, हम भेज देबो। जो ना। हाँ ठीक छै। जरूरत होतै कहि देबो। हाँ हाँ ठीक है दीदी। गे दैया, गे दैया, गे हमर बेटा नाक कान कटा देलक गे। दूर जा। गे हम कहियो नहि सोचने छली कि प्यारो हमर करी बेटा तऽ एहन काज छौरी करत। छेड़ छै आ मौगी सब फंसि अरे। गेलै, दूर जा। अरे हम कते सोचने छली कि हम बेटा के शादी बियाह करब, अच्छा कन्या लायब घर में। ओ सब हमरा छोड़ू, हल्दी सुख लगा देत। जाओ जल्दी, विध व्यवहार दुआरे करू। ना, बना हल्दी ले, लगा सवेरे के सकाल बाबा। जते। हाँ, कहिया कहिया। मोहब्बत कथी दीदी, करू? गीत कन्या, ए कन्या आओ, हल्दी लगा। माई कौने बाबा के दुआरा बजै छै बजाना, आगे माई कौने बाबा के दुआरा बजै छै बजाना, आगे माई कौने भरुआ के दुआरा पुतरै सजाना, आगे माई कौने भरुआ के दुआरा। दाई के अहाँ के मना केने छली ना कि अहाँ के शादी नहीं होत। अरे जब भी करबे हमरा से बियाह होत, अहाँ के दोसर से नहीं होत। जा अरे जा शांत मार हो। दियो कन्या। ई मौगी एते जबर जे हमरा बेटा के तू एते टॉर्चर करबी गे, हम धोछिया करबै। गे, अपना से नहीं हो, प्यार अपना करै से से तोरा मन नहीं भरे हो। हमर बेटा से प्यार कर छौ, मन की कह दे छौ साइड पे करो। तोरा कखन तो अपन पुतोह ले मानबै। सबटा बड़का महाभारत भऽ जेतै आब। चलो हमरा से बियाह करू, काहे से सिंदूर कहाँ है? चल अरे, सिंदूर का लगा लगा अरे, हमर शादी भऽ रहल छै, तू हमरा बेटा से बियाह करबै धोछिया। शादी हाँ। शादी होई तो मन जबरदस्त शादी करे चलो। प्यार कथी के प्यार? सियाने से प्यार करै छै आँय? एने ने मौगी पर विश्वास नहीं होती सियान के। अरे शांत किए आप तो घर से हम जेबे करे, बियाह नहीं होय देबै त नहीं होय देबै। तू निकल घर से। कतौ नहीं निकलबै, यहाँ घर में रहबै। एकर हाथ में कर, एकर नहीं होय छै। तू जबी के कहा दुन शादी शुदा हम कुमार बार से प्यार करे चल बियाह निकल निकल बियाह। अहाँ के ई कोन प्यार के भूत मार भेलै? निकाल हमरा घर से, निकाल तो, निकाल तो घर से हमरा, निकाल तो। या दीदी तू हमरा बेटा के मारबी? या तू नाले सुधरे वाली छी। हम ही रहबो घर में, चटनी बना के रखो तोरा। अहाँ के फोन कऽ दियौ जे अपन घर वाली के आके करतूत देखते। हां, एकर के कर। सही बात। नंबर मालूम है ना? हां, हमरा नंबर मालूम है। फोन लगा। बाप रे बाप। कैसन हो गेली ये? अहाँ जे जे कहबै से हम करै ला तैयार छी, लेकिन एहन ड्रामा नहि करू। अरे केकरो फोन करो, हमरा नहीं फर्क पड़े कुटुम छै है। हमरा अंगना में। हम तो यहाँ घर में रहबे। चलू कात में चलू त एने लख लख। जब तक एकरा सह के फोन क के नहीं बजाबै तब तक ई मौगिया नहीं जाय वाला। केहन मौगी छै बुझे तऽ गाँव घर में थू थू करबा। हेलो। हेलो, के छी? झूना लाल। हाँ। हम कहलहुँ कि बम्मा वाली काकी बजै छी। ओ, की भेल काकी? कहलहुँ कि अहाँ अपना कनिया के लऽ जाउ, अहाँके कनिया हमरा बेटा से फसल है। गे दाइ गे दाइ, हमर बेटा के केहन बड केहन मार आइ काल्हि के मारलक। मौगी होइ छै, केहन केहन देखल बुझलियै? अपना स्या के छोड़का कुमार बार के पटाबै की छै। बाजै छियै काकी? हाँ, कहली कि अहाँ जल्दी से जल्दी आबि जाउ, नहीं तो ई मौगी सबके मर्डर कऽ देतै, सबके मर्डर कऽ देत। है अहाँ के बहु सम्हार में नहीं है? हैं, बहु के अहाँ खेबा खर्चा नहीं जोड़े छियै जे हमरा भगना के पटेन है? हम तऽ सब खर्चा जोड़ै छियै। जोड़े छियै तऽ आके हमरा अंगना में देखियौ की करतूत की डरामा अहाँ के बहु करलन। ठीक छै, जल्दी आबै आउ। छी। हमर बेटा के आई बुलाउ की है आ से हमरा बेटा के मारलक ह। देखलखिन? हमरा एहि बेटा चलते के कहै छै मारलक कि आइ काल्हि के दुनिया में बाल बच्चा मोबाइल पर बात करे तऽ ओकरा निगरानी रखी गौर कनिया करी। ये हमरा बेटा के बियाह नहीं होय दे बचिया। जाओ घर से प्यार मोहब्बत अहाँ के करे करो गे, तू हमर घर बर्बाद कर देले गे। निकाल तू, निकाल तू। निकाल तू करे हाथ झटबे हम तऽ करबो। तोरा अखन तो कहै छियौ कि हम मैं तू हमरा मारबो, मैं तू हमरा कह, मैं कहबे आय तू एते कुकर्म कैले जे ई धोछिया मौगी के जलमाल बच्चा वाली के तू पसंद कैले। आइयो। आय तोरा तोरा कुमार मैं नहीं मिलल हैं? अगर एहने छलै तऽ पहिले बोल दितियै केकरो बेटी के जे छै अखन बारात लऽ के जेबै, ओहि बेटी के बात के की बिततै हैं? एहि शादीशुदा वाली मौगी अहाँ के पसंद है? बाप रे बाप, नाक का पहिले चार गो बच्चा, चार गो जना लोभी जना प्यार मोहब्बत करे लागल, चार गो बच्चा वाली। बियाह बियाह मौगी से बियाह करबे आ जिंदगी बर्बाद कर देतौ ई धोछिया, जिंदगी बर्बाद कर देतौ। अरे हम तऽ कहै छियौ अखन तो जे बियाह हमरा लगेने छै हाँ। ओकरा कैंसिल कऽ दी आ हमरा एकरे साथे बियाह। गदा गदा बेचारा झूना लाल कथी का ई मौगी की मौगी के बियाह करतै? दोसर की करतै? चल कोन तेल बना के खिला देलक हमरा बेटा के? ई मौगी करतै? चल देखी, मार देलक हमर बेटा के। ई धोची भन्ने भन्ने ललै। सीधा पाती पाती दाग दे हमरा अहाँ के बेटा के अखरा तेरे क्या प्यार करै छी? करे छियै प्यार। हाँ, अहाँ के सीधा बहू दाग छी। अहाँ के समार में नहीं है जब दोसर मर्दावा के अरे पुत्र जब है। प्यार किया तो डरने का, हम नहीं डरे किसी से। आगू ने केना लाज हाँ, हे हे सीधा काट दबड़े। ले जाना मार आ आ तोरे से हम बियाह करब। अरे सारा का रोक। क्या दीदी रे बिलोकी मांगे ना दीदी रे। ए भाई कर जा। रे पंठा भदवरिया बेंग नहीं सुहा सुना लाल की भेलै? कथी प्यार करै छै। अरे ई मौगी हमरा बेटा के खबर पट्टी वाली गेता गेता गे। रे केना मारै छी सबके? रे बता भऽ गेलही? रे बता बता भऽ गेलियै बता। की भेलौ? की भेलौ कह न, की भेलौ? हैं? अहाँ पर के विश्वास करै छी से धोखा करै छी। एहि मौगी से तू प्यार करै छी? घर अंगना में नहीं आवे वाला है, मनुष्य मरौ ना मरौ। हे, चुप हो, हम बात करै छी अपन भगिना से। घास पानी काट देता गाँव में, घास पानी काट देता। हम सब जाइ छी, कुछो करब। हे, तोरी ऐसे बड़ा बियाह करब। छोड़ दे भगिना, भगिना, भगिना। चुप दे, चुप। हम एहि मौगी से प्यार करै छी। रे बता भऽ गेली? बियाह है, जब है, करबै। है, नहीं जाओ। कहै छी चल ले। है, दिमाग खराब भऽ गेल हन, हैं? हम कथी के कथी देने छी? अहाँ जे घर वाला हेबे है तऽ हमरा भगिना से जिला करै छी। नहि जेबा। हमरा मारलक गे। हम कथी में कथी करै छी? देखी, अति सुंदर लड़की छै। देखक मामा, हम सीधी सीधी कह दै छी रे, भले हमरा गांव घर के चाची लगते, लेकिन एकरा से बहुत ज्यादा बहुत गांव ज्यादा समाज में मोहब्बत। चल नहीं देतो, लोग सब आन पान सब बाहर देतो हैं, समाज से बाहर कर देतो। हमरा कोई कुछ नहीं कह सकैया। अहाँ जा, निकलू अंगना से। अरे कतौ न जेबै हम। देखू। कहै छी चल ले। है, ला दो। बेटा सुनू ने ये। भगिना, है भगिना। अब हम या मौगी से बियाह करबै तऽ करबै। मार देबो हम मौगी से तोहर तो। रे तू हमरा सबके ना कान कटेबे, ना कान कटेबे त हमरा सबके। खिया देलखन से ना ने कान जाय। कटी। हो गया ये बच्चा जी का ऐसा केना बियाह करतै? एकर बियाह भेल छै, बुझली कि नहि? आ ओकरा से तू केना बियाह कऽ सकै छी? बौआ रे, ओकरा पढ़ल- दूगो बच्चा है रे। दूगो बच्चा रे? छोड़ है है रे। हम एकरा देखने सुनने छियै, रमने गमने छियै, आ जे लड़की से हमरा बियाह होइ छै ओकरा तऽ हम कहियो देखलियै नहि, ओकरा साथ नहि रे कहियो। हम सब देख के लिए तऽ नहि भेलै? सुंदर पढ़ल लिखल है, खानदानगर लड़की छै। सुंदर है। बाप के आयल हुआ, पहिले हम ओकरा साथे रहितियै तकर बाद ने बुझतियै केहन लड़की है। मार दियो, मार दियो। भगिना पर हाथ नहि उठबै छै तैयो हम मारि देबो। हमरे बेटा सुधर गेलै, हमरा साथ हमर बेटा सुधर गेलै। चल चल, उठ, चल चल चलो बुआ, चलो। जल्दी कर दी बिलौकी के, डीजे वाला लागल छै ओतऽ। दोसर गांव के रहते तऽ चलते, आई गांव के अहाँ के जे छै चाची लगते, कते शर्म के बात छै। अहाँ जे एहि तरह के करबै तऽ गांव घर में और सबके मन भरि हे, धैत तेरी भला करे तऽ कहै नहि छै भरि गाँव चाची तऽ केकरा पता की आधा उमर बीत गेल, आधा चल, चल। उमर बाकी। तू पहिले तैयारी हो, चल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, देख लेलिए अपने सब। देखियो आइयो गांव घर में एहि तरह के छिछा करते हैं। अरे शादी विवाह करे के या तो हम माने छी अपना पसंद से करू, लड़की देख के करू, लेकिन गांव घर में, गांव घर में कते शर्म के बात छै हैं। अगर गांव घर में एहि तरह के जे छै कैदा करबै तऽ सौंसे गांव पर पड़तै हैं। कहै छै जरा सा गलती के कारण पूरे समाज पर पड़ि जाइ छै। अहाँ एहि तरह के शादी विवाह करबै, ओ भी चाची के रिश्ता है, भाभी के रिश्ता, आ चाहे अहाँके बहिन के रिश्ता, गाँव घरमे कतेको रिश्ता होइ छै, ओहि सबके माने पड़ै छै। आ एहि तरहके जे करबै तऽ अहाँके देखने दोसरो कऽ सकै छै ने। ताहि दुआरे जे हमर चूनालाल गलती कऽ रहल है ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।